दुर्गा पूजा, दियाबाती आ छठिके लऽ कऽ रेलवे मिथिलाक लेल 2 दर्जनसँ बेसी स्पेशल ट्रेन चलाओत। जी, अपने बिल्कुल सही सुनि रहल छी। एहिके लऽ कऽ रेलवे अपन जोनल कार्यालय सभसँ टिकट डिमांडक रिपोर्ट मंगलक अछि, जाहिसँ कि ओहि अनुसारे संबंधित रूटक लेल ट्रेन उपलब्ध कराओल जा सकय। जनतब दी जे लंबा दूरीक ट्रेन सबमे ई पाबनि सबके देखैत लगभग बुकिंग फुल अछि। दिल्ली, अमृतसर, जयपुर, सूरत आ मुंबई के संग संग बेंगलुरु सन शहर मे रहनिहार लोक आबय जाय के टिकटक लेल परेशान छथि। से ई देखैत रेलवे एकटा बड़का डेग उठौलक अछि आ बताओल जा रहल यऽ जे मिथिला प्रक्षेत्र के लेल 2 दर्जन सँ बेसी ट्रेन एहि विभिन्न शहर सब सँ चलाओल जायत। से जनतब दी जे छठि के बाद प्रवासी लोकनि के फेर से अपन कर्मस्थली घुरबाक लेल फिलहाल मुजफ्फरपुर, दरभंगा, जयनगर, सहरसा आदि रेलवे स्टेशन से रेलवे रिपोर्ट मंगलक अछि, जाहिसँ कि समय रहैत ट्रेन उपलब्ध कराओल जा सकय। एखन रेलवे 2 दर्जन से बेसी पूजा स्पेशल ट्रेन के परिचालन मुजफ्फरपुर के रास्ते विभिन्न तारीख पर कऽ रहल अछि। ई ट्रेन छठि धरि चलत। एकर अलावा 2 दर्जन और ट्रेन चलेबाक तैयारी छै। बताओल जा रहल यऽ जे मुजफ्फरपुर से दिल्ली, बनारस, प्रयागराज, कानपुर, लखनऊ, गाजियाबाद, आनंद विहार, नई दिल्ली, लुधियाना, अंबाला कैंट, अमृतसर, अहमदाबाद, सूरत, जयपुर, भोपाल, इंदौर, पुणे, हैदराबाद, बेंगलुरु, कोलकाता, रांची आ टाटा नगरक लेल ट्रेनक डिमांड सबसँ बेसी अछि। एकर अतिरिक्त यात्री लोकनिके इहो कहब छै जे मुजफ्फरपुरसँ मुंबई रूटक लेल बेसी स्पेशल ट्रेन उपलब्ध होबाक चाही, जाहिसँ उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशसँ लऽ कऽ महाराष्ट्रके कतेको महत्वपूर्ण शहरसँ आबऽ जायमे यात्री लोकनिके सुविधा हेतनि। वर्तमानमे एहि रूटक लेल मात्र 2टा नियमित आ 4टासँ बेसी साप्ताहिक ट्रेन उपलब्ध अछि। एकर अलावा हावड़ा, रांची आ टाटा नगरक लेल सेहो नियमित ट्रेन कम अछि। एहि रूट पर सेहो यात्रीके संख्या बेसी छै। से ई सब देखैत बड़का अपडेट ई आबि रहल अछि जे दशमी, दियाबाती आ छठिके लऽ कऽ रेलवे बड़का तैयारी केलक अछि आ बताओल जा रहल यऽ जे मिथिला प्रक्षेत्रक लेल 2 दर्जनसँ बेसी स्पेशल ट्रेन चलेबाक नियार केलक अछि। से जे रेलवे द्वारा ई ट्रेन चलेबाक घोषणा होइत अछि तऽ निश्चित रूपसँ प्रवासमे रहि रहल मिथिला प्रक्षेत्रक लोकके पाबनि तिहारक एहि मौसममे गाम आबऽ जायमे सुविधा हेतनि। अपने लोकनि की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य कही आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।